देखी भाई, हमर नाम तऽ चलि एलै, हमर नौकरी तऽ भऽ गेल, लेकिन तू केला तऽ भरि रास्ता सेट भऽ के चलै छै रे। एहि बेर नहि भेलै तऽ अगिला बेर हेबे करतै, बुझली कि नहि बुझली? यार, मेहनत के फल भेटबे करतै। बहुत मेहनत छली कयने हमहूँ, कम मेहनत नहि छली कयने। मान लेबू 90 के 90, 95 95, 100 100 छलियै मार्क लिखने। अरे से हम नहि जानै छियै, सब दिन परीक्षा दऽ के अबै छली तऽ कहै छली भाई एते बनेलियौ, एते कोन मुँह लऽ बनेलियौ। के हम जाउ घरे? कथी कथी घरके आदमी? अरे की भेलै जाके घर के आब कतबो हमर कनिया तऽ एते खुशी छलैया, एते खुशी छलै कि आब बाप रे, आब नौकरी लागि जायत, आब दुख कष्ट खत्म भऽ जायत, आब नौकरी करब तऽ शहरमे हमहूँ रहब। देखो, सबके आशा रहै छै, बुझलह कि नहि, कि हमर एना होयत, काल्हि भेने जिंदगी बदलत, एना होयत ओना, तऽ 12 रंग के सपना रहै छै सोचने। लेकिन एहि बेर नहि भेलै तऽ अगिला बेर हेबे करतै, चिंता नहि कर, चिंता। आब तऽ हम आशे छोड़ि देली नौकरी के, आब बूढ़ में होती नौकरी रे। कैला? आब एते बयस में भरने छलियै, वैकेंसी छली खुजल, भरने छली, एग्जाम देने छलियै, आ देखी तोहर नाम निकलि गेलो, हमरा तऽ आब भेबे नहि कयल। तऽ हम अभी आस एक दू नहि साल छोड़ि तऽ बाकी है ने। नहीं यार, आस छोड़ि देली हे हम। हे असगरवा हे। पति नाम निकलि गेल, हम तऽ कहै छी मिठाई तिठाई लऽ खायब, हमरा बड़ मन खुश है, नौकरी लागि जेतै आ सब दुख दूर हो जेतै। चलि एलियै, आब बैसू। कथी भेल? नाम निकललै? नहि निकलली नाम। नहि निकललै नाम? नहि निकलली। बड़ मेहनत केने छली, पूरे हता गेली। तऽ कथी एहि बेर पूरे विश्वास छली कने कि एहि बेर हमर नाम निकलि जायत। एते पढ़ियो लिख के हम पूरे जेना बुझाइ छै कि हम किछु नहि करे पैली। एते पैसो खर्चा भऽ गेल पढ़ाइ लिखाइमे आ नौकरियो नहि मिलल। आब कहिया नौकरी मिलतै? आब सुनू, एहि बाजी नहि भेलै ने, दोसर बाजी आओर वैकेंसी निकल जेतै, आओर भरि देबै तऽ ओहि बाजी होत, निकले जेतै। आ हमरा से कमजोर छलै अमरबा, देखियौ ओकर नाम निकलि गेलै। ओकर नाम निकलि ओकर गेलै? नाम निकलि गेलै। आ अहूँ पढ़ोमे तेज छी, आइ नहि काल्हि होबे करी तेज। आब के उहे कहिया परीक्षा होतै? लैयै। आब कहिया होतै? अच्छा, ई झंझट छोड़ू, ई नौकरी तोकरी, दोसर के गुलामी करनाइ, दोसर के ऑफिस में काम करनाइ, ई झंझट छोड़ू। खेती पाती अपने उपजाओ, कते खेते है उहे उपजाब तऽ की से की भऽ जतै। जरूरी नहीं है जे नौकरिए पर आदमी चलते आ ओकर नौकरिए रहतै तऽ जिंदगी चलते। खेती पाती पर लोक नहीं जिए है, आ जे कि अपना तऽ कते खेत है। है, सही बात अहाँ कहै छी। कथी हम झूठे फूसे के एहि वयसमे नौकरीके चक्करमे रहू? आ नौकरीके चक्करमे रहैत रहैत हमर एजो खत्म भऽ आ गेल। पैसो लगे आ है पैसो फालतू लगे में। है, आ कुछ करुए न सकै छी आब। वही दुआरे हमरा विचार ई है, खेती पाती अपने करू। छोड़ू, आब हम चलू। वैकेंसी तैकेंसी नहि निकाल आउ। अथी करब। ये सुनू ने। कथी? धान तऽ काटे वाला भऽ गेल है। धान काटे वाला भऽ गेलै तऽ कटवा लेबै, जन तन भऽ जेतै। तऽ भैंसी के नहाय भेल तऽ चलती खेतो दिए। आँय? हँ, भैंसी के भऽ गेलै नहाय। तऽ चलू ने खेत दिए। चलू ने, निहा दै छी भैंसी के। देखी ने, गरमायल है भैंसी। भेलै तऽ भऽ गेलै। हँ, भऽ गेलै। तऽ चलू, आउ, हम एते लऽ कऽ आबै छी। हँ। बड़ा भैया। घास दऽ देती कनिका तऽ नहि होती भैंसी के? आँय? आ? घास कनिका है तऽ दऽ ने दियौ। दऽ दै छी, आउ ने तऽ हम दऽ दै छियै। एते उन्नति होइ है खेती पातीमे से तऽ हमही बुझै छी आब। हाँ। ले घुम, अही रे, अही रे, तू कैला ओना कर? ले खा। ए, नहीं सुनै छियै? धान के कनिका अथी कऽ देबै, धान के बोरा ओमहर धऽ दियौ, बुझलियै? हम आबै छी, ओहि ओहि चौरी में से आबै छी हम। होतै, आउ ने तऽ। होते लियौ। बाप रे बाप, ओहि खेत में जे धान उपजै है, सोना सन के खेत है, खूब धान उपजल है एहि बाजू। ए धान आइए। आय? धान के देखै छी अथी न कैलियै? कहाँ केलियै? सुखा के अखने अथी केलियै। आ मशीन पर जे ओ घास काटे वाला मशीन पर जे अथी कैलियै, शाम चढ़बेलियै? चढ़बाइली, कुट्टी काटऽ के है आब। देखी तऽ धान के दाना ठीक से ये राखू। एहि बाजी बड़ उपजल है ये। अही रे बा, तऽ कोन बेले ने उपजैया इएह धान के आ खेती पाती के अथी से तऽ ईख भेल आ उ घर बनल। तऽ नहि, आब देखियौ, पहिले अपना सब एहि घर में रहै छलै, आब अपना सब माल जाल बनै छियै एहि घर में। आइए, एम्हर आउ तऽ। हाँ। एते कुट्टी हेबे करी तब अहाँके लग लेली कुट्टी, ई जियान होते? नहीं होती, काट के धर होते तब ना भैंसी टाइम टाइम पर खैती है। लू चलो। चलो। ए ये ये, रुक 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 रुक। कथी भेल रे? नहीं। चलि गेलै। ए, अहूँ ना ध्यान कतऽ रहैया बा? ठीक छै लगा हे। लेकिन एगो बात कह, बड़ मन लगे हमरा एना। अरे बा, मन तऽ मन, सबसे मेन बात ई है कि आज जो नौकरी जे रहती कहले ना, तऽ सरकारे के गुलाम रहती तऽ ना। आ एते उन्नति होइबो न कथू करे। में जे नौकरी लागित आ देखियो खेती पाती से आइ की से की भऽ गेली। अहाँ के गुलाम बनियो दोसर तेसर, अहाँ के घर द्वार में दोसर तेसर काम करैया। हाँ। अहाँ के खेत में दोसर तेसर काम करैया आ इहे यहाँ तऽ कहै खेती छी। दोसर तेसर मतलब काम। किसानी से देखियो खेते केते कोई के चूल्हा जली छै। अहाँ याद करियो तऽ भूलि गेलियै जब नौकरी जे नहि अथी भेल, नाम नहि रहल निकलल, तऽ केना रे मुँह लटका कऽ चुआ कऽ आयल। हाँ, चोरी के फंसि जाइ रे। अहाँके तऽ कथू के ढंग नहि हब, उ काका एबो नहि करियो तऽ काटि दितै। नहीं तो से बात न है। अच्छा रुकू, कथी कहै छै? कुट्टी तऽ काटे देली, रह दियौ, आ बहुते कटा गेली, देखियौ कते है। से तऽ बहुत। बुझलियै? आ हम कनिका जाइ छी घरे। हाँ। बुझलियै? आ यहाँ की करू, ई सब अथी कऽ दियौ आ गोर हाथ धो के आब हमरा कनिका खाना दियौ। चलू ने, हम आबै छी, कनि कुट्टी दऽ दै छी भैंसीके। हाँ, आब जल्दी आब। देखी तऽ कते सुन्दर धान भेलै एहि बेर हमरा खेतमे। सब बेरी आधा मन एक मन एहिमे के कट्ठा बढ़बे करै छै, सब बेरी बढ़ै छै, इहो बेरी कोनो कम नहि होती से बात नहि है। देखी तऽ कते दाना, बाप रे, शीश जे है। इहो धान कटाई वाला सब भऽ गेल है। हम तऽ खाली वही चौरी में के धान छलियै ध्यान देने, हम कहली 10 दिन के बाद होतै। दूर जाइ छी घरे, कह कि यहू चौरी में लगाउ, कटे वाली सबके कहियौ। असगरवा छै रे। की असगरवा? ए अमर झा। हाँ। ए या भैया। बेसी दिन के बाद एली तऽ कहलियै भेंट घाट कऽ लै छी। हाँ, कई महीना पर छुट्टी भेल रे? छुट्टी तऽ भेबे कलियै कई महीना पर, लेकिन तू की झाड़ू बहारू कर रहल छै? आ ई देखै छी गाय माल भैंसी तैसी में लागल छै, की बात? हैं? हाँ, हम तऽ इहे किसानिये में ढुलि गेलियो, किसानिये में ढुलि गेलियो भाई हम। किसानी में ढुलि गेलै कैला? मतलब कोनो अगाड़ी बढ़े के कोनो सोच नहीं रखले तू से? हाँ, हमरा देखी तऽ जीन्स पेंट भेस्ट लगेने छी, बाबू साहब बनि के घूमै छी, आ तू ई धोती कुर्ता कथी लगे नुंगी लगेने छै? हैं? तब किसानी करै छी, खेती पाती करै छी, दूगो माल जाल है दूरा पर, तऽ हमरा तऽ इहे ने पहने पड़त। तोरा जकाँ सूट बूट लगेबै तऽ होतै? हमरा जकाँ सूट बूट लगाबे के सोचो राखऽ पड़लै ने कि हैं। ई देखी तऽ चदरा वाला घर एतऽ होती, आ हमर घर देखी, छत नहि देने छियै लेकिन बड़ बढ़िया घर बनेने छियै। आ तू अरे जे हाथ में कलम पकड़े ते हाथ में बढ़ने हैं, बट बुड़बक आदमी कहीं के के। ये? हम छी। अमर है। कथी कथी करे ला आयल छियै? कथी करे ला आयल छियै? हैं, असगरवा के आगा नहि बढ़ा देलियै, लगा देलियै इहे सब करे में। आ हमरा देखियौ तऽ इस बाबू साहेब बनि के गाँव में घूमै छियै। तऽ बाबू साहेब बनि के गाँव में घूमै छी तऽ अहाँके तऽ नौकरी ढोकरी लागि गेल, अहाँ हमरा सबके कथी है, खेती पाती पर चलै छी। तऽ उहे हमरे ई कहने असगरवा के ट्राई करी है, तऽ ई कथी बढ़नी पकड़ा देने छियै, आ एना खर्रबै छियै अपने कतऽ चलियै? केहनो है ना तऽ दोसर में नौकरी करे से बढ़िया है अपन खेती पाती अपन घर द्वार चलाबी, उहे बहुते बढ़िया है ना। रे नौकरी भऽ जाइ छै तऽ लाइफ सेट भऽ जाइ छै, बात नहि बुझै छी अहाँ। आब हमर सबके जिंदगी बनि गेल, लाइफ बनि गेलै। तऽ ई कहू तऽ कते के महीना कमाइ छी अहाँ? महीना 30,000 के महीना दै छी। 30,000 पर एते गुमान? एते गुमान नहि रहतै? देखियौ तऽ मोबाइल चलबै छी महगा, पेंट लगबै छी महगा, गुमान नहि रहतै? 30,000 के महीना पे एते गुमान? कैला नहि रहतै? आँय, 30,000 के महीना ने? हाँ। आउ। हाँ आँय? है, तऽ ई ई कोन घर में हमरा घुसल अहाँ? आउ ने, हम देखाबै केकरा छी। घर में ई घुसा रहल छी बा? ए अही रे। देखियौ, देखै छी सब देखलियै, आँखि खोलि खोलि कऽ देखू। से तऽ हम देखै छियै, फूल तूल के गाछ एकदम रंग पूरा पूरा गार्डन जकाँ लगै गार्डन छै। कथी पर? कथी पर? छोड़। चुप अहाँ, इहे हमर घर वाला खेती उपजा कऽ माल जाल पोस कऽ आ एते सारा चीज कैले है। देखियौ, बीघा के बीघा खेत है, सब बाल बच्चा शहर में पढ़े है। भाई गांव में तो एहन घर तो हम केकरो ने देखलिए, बाप रे। आ ना देखबै, शहरों में बहुत कम भेटत, बुझली कि ने? आ ये खेती पाती उपजा के एते चीज कऽ देलकै। की जरूरी नहीं कि नौकरिए कऽ कऽ 2 रुपया के नौकरी करू आ वही से जे घर दुआर बनते, वही से लाइफ बने है। पढ़ लिख के मतलब ई नहीं है जे नौकरिए करना जरूरी है। वही पढ़ाई के सही काम में आ कोनो भी काम में लगाओ आ मन से करियो, आत्मा जे शुद्ध रही ना तो केहनो छोटका काम ना आ ईमानदार से जे करी ना तो बहुत बड़ा आदमी बनी, बुझली कि ने? आ मन में सबसे पहले एगो है घमंड, ककरो नहीं पहुँची है। आइ ने काल ककरो जे घमंड हो ने, ओ टूटबे करिए, या छोट रहे या बड़का रहे। असगरवा, हम तो तोरा बहुत नीचा स्तर से देखै छलियौ, आइ हमरा अपना शर्मिंदगी बुझा रहल है तोरा आगू में ने। असगरवा, आइ हमरा एते छोट महसूस हमरा अपना आपके बुझा रहल है से नहीं पूछ। आ यार छोड़ यार उ बात सब रे, सब अपन अपन नसीब है, नहीं बुझले? से तो है। तोहर नसीब ई हो कि कुर्सी पर बैठ के कलम चलाबै छै, हमर नसीब ई है कि खेत में जाके हर जोतै छी, धान रोपै छी, किसानी करै छी। तोरा ओहिमे उन्नति हौ, तोरा भाग में उ हौ, हमरा एहिमे उन्नति, हमरा भाग में ई है। एहिमे शर्मिंदगी महसूस होय के कोनो बात नहीं हमर। लेकिन हम तोरा गलत नजर से देखै छलियौ ने। देखियौ। अरे एगो कहावत सुनले छी कि संगे संगे गाय चरेली आ कृष्णा भऽ गेल भगता, हम भऽ गेलियो भगता आ तू चढ़ाबै छै ऑफिस नहीं। से सही से कहै छी। पैर भऽ गेलै। लेकिन दोस्त, आइ से एकटा बात मान ले कि हम तू जहने पहिलका साथी छले तेहने हम सब दिन से। हम तऽ ओहने मानै छियौ, तू ही रहले कहैत रहे देखी हमर जीन्स, देखी हमर मोबाइल, देखी हमर हे, उ भेस्ट, सब मुदा छोड़। हम कहियो तोरा अपन दोस्त से सिवा दोसर चीज मानबे नहि केलियौ। तू हमर दोस्त छे सब दिन से। आए दिन से हम काम में कोनो अंतर नहीं करबी आब कि तू किसानी करै छी तऽ तू छोट छै आ हम नौकरी करै छी तऽ बड़का छी। भाई तू अपना आप के शर्मिंदगी महसूस नहीं कर। आ चल हमरा वो ये तू आइ 6 महीना साल भर के बाद एले। हाँ, ए, हाँ। चाय बनैयो, चाय पी ले। चल, आ। चल।